पुरुष छथिन नहि, ने महिला छथिन ने पुरुष छथिन, तऽ की छथिन? एहि सबसँ परे जेकरा ई ज्ञात नहि होय कि महिला की होइ छै अथवा पुरुष की होइ छै, ओ छथिन गोपी। ओही समय कहने रहथिन कि ओ सब ओही समय में कहने रहथिन कि हम पूर्णिमा के राति अहाँ सबके साथ रास करब। कोन पूर्णिमा? जे राति में अपना सबके कोजगरा होइए, शरद पूर्णिमा के रात्रि। और शरद पूर्णिमा की कोन छै? जे राति में अपना सबके ओतऽ जे लड़का के विवाह होइ छै ओहि लड़का के कोजगरा होइ छै। ई शायद ब्राह्मण के बेटा के ही होइ छै, बाकी शायद कोनो कोनो जाति में नहि होइ छै। तऽ ओही राति में भगवान रास करै छथिन। कहि रहल छथिन सुखदेव जी महाराज, भगवान पिता रात्रि शरदो फुल्ल मल्लिका रंतुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रित। शरद ऋतु के रात्रि जखन बेला चमेली आदि सुगंधित फूल खिलका सुगंधित कऽ रहल छै, महकि रहल छै, ओहि समय भगवान चीर हरण कऽ कऽ, चीर हरण के समय जे कहने रहथिन गोपी सबके, केवल ओही समय नहि कहने रहथिन, ओहू समय कहलखिन जखन चीर हरण केने रहथिन, जखन वस्त्र लऽ कऽ कदम के गाछ पर चलि गेल रहथिन, तखन ओ कहने रहथिन कि अहाँ सब हमरा से मिलल शरद पूर्णिमा के रात्रि आयल और ओहि रात्रि में रास हेतै, ई संकेत देने रहथिन। देखैत हेबै जे ओ जे रात्रि रहै छै अतेक सुहाना रहै छै, अतेक नीक लागैत रहै छै। जेकरा घर में कोजगरा रहै छै से तऽ रहिते छै, जिनका घर में नहियो रहै छै हुनको घर के और एगो अलग ही वातावरण छै, एगो अलग ही सुगंधित, पता नहीं कहाँ से पुष्प पुष्प के महक आबैत रहै छै। कहिया? शरद पूर्णिमा के रात्रि, जहिया चीर हरण में कहने रहे जे हम मिलब। अब बात एता आबै छै जे जिनका से हम प्रेम करै छी, एहि वास्तविकता प्रेम के बात नहीं कह रहल छी, या वास्तविकता में भी एहन प्रेम जे केवल एगो से हो, आइ एकरा से, काल्हि ओकरा से, परसू ओकरा से, एहन प्रेम के प्रेम नहीं कहल जाइ छै, अय्यासी कहल जाइ छै। तो जे सच्चा प्रेम करै छथिन किनको सँ, अगर हुनका ई कहि दै जे अतिक तारीख सँ अतिक अतिक तारीख के अतिक बजे अहाँ सँ हम मिलब, ओ वएह जानि सकै छथिन ओहि मिलन के इंतजार केना कयल जाइ छै, जे कहिया ओ दिन हेतै, कहिया ओ क्षण हेतै, कखन ओ समय हेतै, कखन ओ बात हेतै जे हम जायब हुनका देखबन करीबसँ। ई केवल एगो प्रेमी और प्रेमिका समझ सकै छै। ई अखन के बात नहीं छै। अखन के प्रेमी अखन तक वे तऽ चुट्टी और मच्छर परेशान केने छला, ई लाल फराक वाली बिन्नी सेहो आबि गेल हमरा लग। राधा रानी सरकार की जय हो। तो ई केवल प्रेमी समझ सकै छै कि ई कष्ट होय की छै। आ अखन के केहन होइ छै, अहाँ हमरा से बात नहि करब तऽ हम जाइ छी दोसरके ताकि लेबऽ लए, अहाँके नहि समय अइ हमरा लेल तऽ हम दोसरसँ बात कऽ लेबै। अगर 7-8 दिन तऽ बीत गेल तखन तऽ बुझियौ जे गेल, आब कोनो विश्वास नहि राखू जे एबे करत। अखन के एहन प्रेम होइ छै कि तू नहीं तो कोई और सही, कोई और नहीं तो कोई और सही। बात खत्म कर, कैंसिल कर। तू की तरह के बुझाइ छौ, तू नहि पूछै छी तऽ दोसरो नहि पूछत हमरा। एहन नहि होइ छै, एकरा प्रेम नहि कहल जाइ छै, एहि प्रेम भऽ नहि सकै छै। बरसों इंतजार केलखिन माता सती केकर? शिव के। जीवन भरि राधा इंतजार केलखिन कृष्ण के, और राधे ने जीवन भरि ओ मीरा कृष्ण के दासी बन कर रहि गेलखिन। पूरा दुनिया में बदनामी मिल गेलन जे पति से प्रेम नहीं केलखिन मीरा कहियो। भोजराज से विवाह भ गेल रहन हुनका, लेकिन ओ कहियो ओहि नजर से अपना पति के नहीं देखलखिन। किया? कियाकि हुनका प्रेम रहन गोविंद से। सती के केवल शिव पसंद रहे, ताहि लऽ कऽ ओ बेलपत्र खा कऽ रहि गेलखिन। पता है गौरी कते दिन बेलपत्र खेने छथिन शिव के पाबऽ के लेल? 11 वर्ष तक। आइ के लड़की करथिन? 11 वर्ष तक केवल बेलपत्र खेलखिन जे ओ हमरा मिलत। प्रेम ओ होइ छै। तहिना जखन गोपी सबके कहने रहथिन जे हम अहाँ से मिलब, गोपी सबके मन में चैन नहीं छै, बेचैनी भऽ गेल छै जे कखन ओ दिन एतै, कखन ओ क्षण एतै, कखन हम सामने से देखबन हुनका। और पता है ओहिमे एगो गोपी एहन रहथिन जे 80 बरखक बूढ़ सेहो रहथिन, जिनका कृष्ण से प्रेम रहे, 80 वर्ष से इंतजार कर रहल छलखिन कि कखन प्रभु जन्म लेथिन और कखन हम सामने से देखबै। 4 दिन पहले से ओ तैयार भऽ रहल छथिन जे केना तैयार होयब जे प्रभु केवल हमरा देखता। अगर प्रेमी ई कहि देल पूरी सभा में, एगो प्रेमिका के अथवा प्रेमिका ई कहि दे पूरा सभा में कि ई हमर है, एहि सब पैघ बात किछु और नहीं भऽ सकै छै। लेकिन कहते तो नहीं, तैयार भऽ रहल छथिन। अतेक बूढ़ छथिन जे हाथ काँपि रहल छनि, तैयार भऽ नहि पाबि रहल छथिन। कखनो काजर लगबऽ के आँखि में लागि जाइ छनि, गाल में लिपस्टिक अत्ता लगबऽ के तऽ नाक में सटि जाइ छनि, पोछि लै छथिन, फेर करै छथिन, एना कऽ कऽ तैयार भऽ रहल छथिन जे केना हम नीक लागब। बाकी गोपी सब भी तैयार भऽ रहल छै। अब शरद पूर्णिमा के रात्रि यमुना के किनारे भगवान कदम के पेड़ के नीचे अपन मुंह पर बांसुरी राख कऽ जखने मीठी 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 बांसुरी के तान छेड़लखिन, गोपी सबके कान में गेलै, गोविंद बजा रहल अछि हमरा। व्याकुल भऽ जाइ छै, जेना लागि रहल छै कि कोन माथा काम नहि कऽ रहल छै, की करू की नहि करू, कोना छोड़ियै। किछु गोपी अपन संतान के स्तनपान करा रहल छलखिन, बच्चा के नीचा पटकलखिन, स्तन के ढकबो नहि केलखिन, दौगलखिन। किछु अपन बर्तन धो रहल छलखिन, हाथ में बर्तन के छोड़ि हाथ में जे गंदा लागल रहे तकरा नहि धोलखिन। केओ अपन सास के पैर दबा रहल छलै, ओ छोड़ि देलकै। केओ पति, ककरो पति चीनी मंगलकै तऽ ओकरा नून के डिब्बा धरा कऽ भागि गेल। सब एक दिस से भागऽ लगलै। ओ बांसुरी के आवाज अतिक प्रिय कि लगलै कि क्षण भर अगर रुकतै तऽ तन से प्राण निकलि जेतै। एहि लऽ कऽ सब अपने आप भागऽ लगै छै और सब ओतै यमुना के तट पर जाकऽ गोविंद के समक्ष खड़ा भऽ जाइ छथिन। अब गोविंद के सामने जखने खड़ा होइ छथिन, किछु देर के बाद जखन बिहारी जी के नयन खुललन, सारा के सारा गोपी नजर के सामने। कहलखिन, अहाँ सब अतौ? ओ सब किछु जवाब नहि देलखिन। कहलखिन, एतऽ की कऽ रहल छी ई रात्रि में? अहाँ सबके शर्म नहीं आई रहल है कि पराया पुरुष के पास मध्य रात्रि में आधा राति बीतला के बाद केओ अबै छै की? लोक की कहत, ई सोचलिए नहीं अहाँ सब? सब अपन अपन सिर के झुका कऽ आँखि से अश्वन के धारा बहि रहल छन, लागि रहल छै जे सीना फाटि जेतै, एहन दर्द भऽ रहल छै। किया? जेकरा से अहाँ प्रेम करियौ और ओकरा बात समझे में नहीं आबै जे हमरा से केओ गोटा प्रेम कऽ रहल छथि। तऽ फेर लागै छै जे एहि जीवनसँ भगवान मृत्यु दऽ दिता, लेकिन ई जिंदगी में जीवित नहीं रहितौं। कैला कि सबसँ ज्यादा खतरनाक अगर किछु होइ छै तऽ ओ छै एक तरफा प्रेम। ओ मारि दै छै इंसान के। सब कानऽ लगै छै, सबके बहुत कष्ट भऽ रहल छै। ओहिमे से एगो हमरा संगे डीठ रहे, कहलखिन सच कहै छी हम बहुत ढीठ छी, हमरा जे बात के खराब लागत ने मुँहे पर कहि देब जे हमरा ई बात के बड खराब लागल है। ओ ढीठ रहे, कहलकै की कहलिए यहाँ जे पराया पुरुष, हम सब पराया पुरुष के पास एलहुँ हैं। हे गोविंद, कोन पुरुष के बात के लिए पति जे छथिन तिनकर अहाँ बताओ जे अगर पति के तस्वीर के क्यों पत्नी पूजा कर रहल छै, जिनकर पति सेना में छै, एक मिनट समझियो, सेना में छथिन, कहियो जहिया छुट्टी मिलते तहिया एथिन, तब तक हुनकर पत्नी तो तस्वीर देख के जिंदा रहे छथिन ने, वो तो सावसी दियो हुनका पत्नी के जो कोना जिये छथिन। और तब अहाँ एहन बात कहना हमरा। भगवान हंसऽ लगै छथिन कि जाओ मजाक केलहुँ, लेकिन अहाँ सब तऽ दिल पर लऽ लेलियै। आब जखने कहलखिन मजाक केलहुँ अहाँ दिल पर लऽ लेलियै, आब हिनका सबके शरीर में ताव आबि गेल, जेना लगलै पानि के बोतल चढ़ि गेल। आब सब अपन अपन हाथ कमर पर लेलनि, कहलनि की एहन मजाक करै छी जे प्राण तन से निकलि जाय, एहन मजाक किया केलहुँ अहाँ। सब झाड़ा लगै छनि, कहै छथिन हे देवी बख्शू, हमरा गलती भऽ गेल, हमरा से मजाक केलहुँ अहाँ सबसँ। रास प्रारंभ होइ छै, रास प्रारंभ होइ छै, आ रास एहन जे जतेक गोपी ओतेक कृष्ण। एहन नहि जे जे सुंदर रहथिन तिनका पास चलि गेलखिन आ जे खराब रहथिन तेकरा छोड़ि देलखिन। जतेक कृष्ण, जतेक गोपी ओतेक कृष्ण। लेकिन एगो बड़ी आश्चर्य बात रहे कि हमरा पास जे हमर गोविंद छथिन केवल हमरा दिखाई दऽ रहल छथिन, लेकिन अहाँ के पास जे छथिन ओ अहाँ के दिखाई दऽ रहल छथिन, हमरा नहि, और हमरा पास जे छथिन से अहाँ के नहीं दिखाई दऽ रहल छथिन। एहि बात में भेलै किछु देर रास भेलै। जखने रास भेलै आ कि गोपी सबके मन में अहंकार आबि गेल। एगो के एलै पहिले, सबसे पहिले एकटा के एलै, ई हम लागैए बहुत सुंदर छी, अतेक गोपी के छोड़ि कऽ गोविंद हमरा साथ छै, एहिके मतलब हम सुंदर छी। भगवान कहलखिन ले ई तऽ बीमारी लागि गेलै एकरा, और बीमारी एहन कि कोरोना जेना फैललै तेना फैल गेलै तुरंत सब में, एक से दोसर के, दोसर से तेसर, सबके मन में एतबे अहंकार कि हम बहुत सुंदर छी, ताहि लऽ कऽ सबके छोड़ि कऽ भगवान हमरा पास छै। भगवान अचानक सब में सँ अंतर्ध्यान भऽ जाइ छै। सब ताकऽ लगै छै कतऽ गेलखिन, कतऽ गेलखिन, हमरा नहि छै तऽ हमर नहि छै तऽ हमर नहि छै तऽ हमर नहि छै। भोपाल मचि गेलै जे कतऽ गेलखिन छोड़ि कऽ। ओहिमे से एगो गोपी रहै बुद्धिमान, कहलकै सुनै छै हमरा लागैया जे अही गोपी में से केओ गोपी छौ जे लऽ कऽ चलि गेलो। कहलकै हँ, बात में दम बुझा रहल छौ, बुझाइ लऽ कऽ चलि गेलो। कहलकै चल ना, ढूंढऽ जा रहल छी। गेल, कहलकै चल चल चल, हाँ ढूंढै छी। जखने निकललै सब चिचिया रहल छै, एना डिरिया रहल छै, बाप बाप चिचिया रहल छै, कतऽ चलि गेलहुँ, कतऽ चलि गेलहुँ हमरा छोड़ि कऽ। डिरिया रहल छलै। तखने एगो गोपी के नजर पड़लै, सुन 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 सुन, देख पग के निशान हुनकर भगवान एहि तक प्रभु गेलखुन, आ पैर के निशान देखी, हुनके पैर के निशान छन ने। एगो कहलकै हाँ गे, सुन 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 सुन, तू सब देख, या भगवान छथिन ने, भगवान के एही रास्ता से गेल हेतुन, सीधा चल। तक जखन गेलै किछु दूर, तऽ देखैत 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 किछु दूर जखन गेलै तखन देखलकै केवल एक इंसान के दूगो पैर और ओतऽ दूगो के चारि गो पैर। कहलकै सुन, आब तऽ चारि गो देखा रहल छै। अब चारि गो के देखला के बाद सब ओते बैस कऽ चिचिया लगलै। स्त्री के जे एगो कमी बुझियौ या गुण बुझियौ की छै, अहाँके धन संपत्ति दौलत बल्कि अपन संतान भी ओ स्त्री बांट सकैया, लेकिन अपन प्रेम कखनो ककरो और के साथ नहीं बांट सकैया। ओ अपन जीते जी तऽ सौतीन नहिए राखै छै, मरला के बादो सौतीन के नहीं बख्शै छै। ताहि लऽ कऽ देखै देबै जिनकर पति पत्नी मरि जाइ छै, हुनका जे विवाह होइ छै दोसर बेर, तऽ हुनका सौतीनिया पहिरायल जाइ छै, कियाकि जी मरल के तो देखे नहीं चाहे छै और जीवित के देखते। औरत में ई कमी बुझियो या गुण, अपन सौतीन ओ कखनो अपना समक्ष नहीं देख सकैया। तखन तो दुनू के चीर के उदारि देते आ फाड़ा जना डालि के अचार भरि देते ओहिमे। एहन प्रेम होइ छै स्त्री के। और ई बात दुखी नहीं होबक चाही कखनो पुरुष के। ई बुझियौ जे तखन ओ केवल अहाँ से प्रेम कऽ रहल है। जाहि दिन अहाँ के पूछनाइ ओ छोड़ि देलक जे अहाँ केकरा से बतिया रहल छी, की कऽ रहल छी, केना छी, ताहि दिन ओकरा पर संदेह करऽ चालू कऽ दिअ कि पक्का एकरा कहीं और केओ छै, ताहि लऽ कऽ हमरा से नहीं पूछैया। जँ अहाँ से प्रेम करत तऽ दिन राति एतबे पूछत, के छलै, कतऽ छलै, केहन छलै। ई बात दुखी के नहीं बुझियौ जे हमरा परेशान करल, और अहाँ ज्यादा टॉर्चर करबै तऽ एक दिन निश्चित ओ छोड़ि देत। ई स्त्री के प्रेम एगो अलग ही स्तर के छै जे ओ कखनो सौतीन के नहीं देख सकैया। आब जखने देखलखिन कि चारि गो प्यार छै, सब बाप बाप के चिचिया लगलखिन, हमरा छोड़ि कऽ चलि गेला, कानऽ लागै छथिन। एगो कहै छै होश कर, होश कर, एना थोड़ी हेतौ, तकबे भेटतै तखन ने ओकरा जे करब से करब, पहिले अभी होश कर, अभी कनबे अपना सब कन कऽ हदरि जेबै तऽ ओ तऽ आनंद लऽ रहल छै हुनका साथ, और अपना सब कानि रहल छी कि तकबे उठ। किछु देर और दूर गेल तऽ किछु दूर गेला के बाद दुइएटा पैर, एगो कहै छै गए सुनी आकाश निकलि गेलै कि पताल निकलि गेलै, पर कतऽ गेलै, दुइएटा पैर देखाई दऽ रहल छै। एगो कहै छै बेवकूफ छ की, देखही ओतऽ जे पैर छलौ देखली अपना सब, ततऽ से अतऽ के जमीन धसल छै, एहिके मतलब ओ गोपी गोविंद के गोद में छै। आब ई बात जे कहलकै तऽ आर चिचिया लगलै सब मिल कऽ जे देख हमरा सबके छोड़ि कऽ ओकरा कोरा में लेलखिन। आब बुझियौ ई अपना सबके हंसी लागि रहल है, लेकिन जेकरा पर बीतै छै ने वएह बुझै छै एकर दर्द की होइ छै। आब सब मिल कऽ कानऽ लगलै जे नहि देख कते चलाक छौ, अपना सबसँ छीन कऽ आ अपने कोरा में बैस गेलै। देखी किछु दूर गेलै तऽ कहै छै देखी गए एतऽ तऽ फूलो सब बिखरल छै, एहिके मतलब छै कि प्रभु ओकर श्रृंगार केलखिन हेँ। अखनो यमुना के तट पर निधि वन में ओ जगह अखनो छै जतऽ भगवान रोज श्रृंगार करै छथिन ओहि गोपी के। कहै छथिन देखै छी पुष्प बिखरल छै एतऽ, एहिके मतलब लागैया कि ओ गोपी कहने हेतै कि हमर श्रृंगार कऽ दिअ। अपन कन्हैया तऽ बड्ड भोला छथुन ने, ओकर श्रृंगारो कऽ देलखिन। और एहि बातसँ ओ और ज्यादा कानऽ लगै छै, दुखी भऽ जाइ छै। और ओ सब कानऽ लागै छै कि केहन छी अपन सबके भाग केहन है, छोड़ कऽ चलि गेलै ने। किछु दूर गेलखिन, कहलखिन आइ जे ओ गोपी मिलतै नहि तऽ ओकरा हम छोड़बै नहि, ओकरा बिना सबक सिखेने नहि रहब। अपना सब हमरा सबके दर्द देलक, अपने श्रृंगार करवा रहल है, अपने गोद में घूमि रहल है। एगो गोपी कहलकै पता छौ कान्हा ओकरा गोद में नहीं लीतथिन, लेकिन कैला लेने हेतै, पक्का ओ गोपी कहने हेतै जे हमर प्यार दुखा रहल, तही लऽ कऽ ओ गोद में लऽ लेलखिन। किछु दूर गेलै तऽ भगवान जे गोपी के लऽ कऽ गेल छथिन ओ गोपी के नाम एहिमे बड़ी गोपी के नाम से देल गेल छै भागवत जी में, कियाकि ओ बड़ी गोपी केओ और नहीं श्री राधा रानी महारानी जो वएह छथिन। किछु दूर गेलखिन तऽ राधा रानी के लगलन कि शायद हम सबसे ज्यादा सुंदर छी, तैं लऽ कऽ कन्हैया सबके छोड़ि कऽ हमरा पास आबि गेलखिन। भगवान कहै छथिन ले जै बीमारी के डर से हम भगनौ ओ बीमारी तऽ फेर अकरो सबके पकड़ि लेलकै। कहलखिन एना नहि हेतै। आब ओ जे हुनकर कन्हा पर रहथिन महारानी राधा रानी ओ अतेक खुश रहथिन कि जते टहनी सब अबै ओकरा पकड़थिन झुलथिन एना करथिन ओना करथिन। कहलखिन आगू आबऽ दियौ। जखने रानी महारानी राधा रानी टहनी के पकड़लखिन भगवान ओतऽसँ अंतर ध्यान भऽ जाइ छै, लटकले छोड़ि दै छथिन। अब इम्हर से गोपी सब आबि रहल छै, उम्हर से राधा रानी अतिक जोर जोर से कानि रहल छथिन, व्याकुल भऽ कऽ कानि रहल छथिन। अब ई सब तो खुद कानै छलै, एगो कहलकै सुन शांत हो ना, क्यों औरो कानि रहल छै अपना सब जना। कहलकै जादी ओकरो छोड़ि कऽ चलि गेल हेथिन तैं ई छलिया जे छै ने हिनकर मोन नहि स्थिर छनि, छोड़ि कऽ चलि गेल हेथिन तैं लऽ कऽ कानै छै। एगो कहलकै दुखिया के तऽ दुखिया सहारा होइ छै ने, चल ना अपना सब देखऽ के लेल। कहलकै चल गेलै। कहलकै इएह छौ बड़ी गोपी, ल रह एहि पर लटकल रह, तू एह लायल छली ने, आब नहि हम उतारबो एहि पर से, तू एहि पर लटकल रह, हमरा सबके दुख देने छला ने, आब रह दुखी। कहलकै उतार न एहि पर से, बाद में एहि सब बात के गप करब, हमरो छोड़ि कऽ चलि गेलै। कहलखिन तोरा साथ जे भेलो से नीक भेलो, हमरा सबके तखन से कनेने छै, अपने तऽ देख तऽ केहन सुंदर गजरा लगा लेला है और हमरा सबके। कहलकै उतार ना, नीचा आबि कऽ बात करै छी। एगो कहलकै उतारि दही ना, बाद में बात करब, उतार। उतारलखिन। कहलकै तोरा साथ की भेलो पता नहीं, हम तऽ किछु नहि कहलियै, छोड़ि कऽ चलि गेलखिन हमरा। कहलकै चल ताकल, पहिले तऽ कहलखिन ठीक छै चल। फेर कहै छथिन राधा रानी कि नहीं हम नहीं जेबो। कहलकै किया, तोरा भगवान से प्रेम नहीं छौ? कहलकै प्रेम अछि लेकिन हम नहीं जा सकै छी। कैला? कहलकै पता छौ जते प्रेम हम हुनका से करै छियै ततबे प्रेम तऽ ओहो करैत हेथिन ने हमरा सबसँ। अगर हुनका हमरा से दूर जाय में खुशी छन तो हमरा ओही में खुशी जाय। पता छौ हुनका प्यार में पादुका नहीं छै, और पादुका नहीं छै तो अपना सब जते पीछा करबे नहीं हुनका तते दूर जेथुन। और एहन होई नहीं कहीं हुनका प्यार में कांटा चुभ जेतै तो हुनका से ज्यादा पीड़ा तो हमरा हाथ नहीं, हम नहीं जा सकै छी, तू जो। हम अते बैस कऽ कानब, हमरा छोड़ कऽ गेलखिन हँ नहीं हो, हम अते रहो, हम नहीं जा। लेकिन तू नहीं जेबा, बात तो सही कहै छ बड़ी गोपी कि अगर हुनका हमरा से दूर जावे में आनंद छन तो हमरा से दूरे रहत न। सच में अगर जेबे और भागल लगती तो कहीं हुनका प्यार में कांटा नहीं चुभ जाए। सब ओतै बैस कऽ बहुत व्याकुल भऽ कऽ कानि रहल अछि। दुखी भऽ रहल छथिन, अतिक दुखी, आँखिसँ आंसू गिर रहल छनि, व्याकुल भऽ रहल छथिन। आउ बहुत सुंदर भाव छै, हमहूँ सब हुनका याद करियन। जो प्रेम गली में आया नहीं, प्रिय तम का ठिकाना क्या जाने, जिसने कभी प्रेम है। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जो प्रेम गले में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जो प्रेम गले में। जो वेद पढ़े और भेद करे, मन में नहीं निर्मल पाए गए। जो वेद पढ़े और भेद करे, मन में नहीं निर्मल ताए हैं। कोई कितना भी चाहे ज्ञान कहे, कोई कितना भी चाहे ज्ञान कहे, भगवान को पाना क्या जाने। जो प्रेम गली में आया नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जो प्रेम गली। ये दुनिया गोरख धंधा है, सब जग माया में अंधा है। ये दुनिया